अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। भाषा विवादक बीच गृह मंत्री कहला जे आब परिवर्तनक समय अछि, राष्ट्रक पहचान ओकर अपन भाषा सँ होइत अछि। भारतीय भाषा के महत्व पर जोर दैत केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ई टिप्पणी कयला। बिहारक राजधानी पटना के पौष इलाका के पोलो रोड में फायरिंगक घटना के लऽ कऽ राष्ट्रीय जनता दल के नेता आ पूर्व उप मुख्यमंत्री तेजस्वी यादवक पहिल प्रतिक्रिया सामने आयल अछि। ओ एहि घटना के लऽ कऽ राज्यक नीतीश कुमार सरकार पर निशाना साधलनि आ कतेको गंभीर आरोप लगेलनि। राजद नेता तेजस्वी यादव कहलनि जे आइ हमर आवासक बाहर गोली चलल वा चलबाओल गेल अछि। एनडीए केर राज्य में सत्ता संरक्षित अपराधी के मनोबल एतेक बढ़ि गेल अछि जे अपराधी हाई सिक्योरिटी जोन में खुल्लम खुल्ला फायरिंग करैत घूमि रहल छै। विश्व सिकल सेल दिवस प्रतिवर्ष 19 जून के मनाओल जाइत अछि। भारत एखन धरि लगभग 5.72 करोड़ लोकक जांच कयलक अछि ताकि सिकल सेल बीमारी के पता लगाओल जा सके। ई सब भारत सिकल सेल मुक्त भविष्य अभियान के तहत भ रहल अछि। आरजेडी सुप्रीमो लालू प्रसाद यादव अपन पैघ बेटा तेज प्रताप के किछु दिन पहिने पार्टी सँ 6 वर्षक लेल निष्कासित क चुकल छथि। आब तेज प्रताप कहलनि अछि जे शुरुआत अहाँ कयलहुँ मुदा अंत हम करब। तेज प्रताप जे पोस्ट कयलनि अछि ताहि के संग ओ एकटा तस्वीर सेहो शेयर कयलनि अछि। ओहि मे तेज प्रताप उज्जर कुर्ता आ हरियर टोपी मे देखाइत छथि। ओ ठाढ़ भऽ कऽ अपन पिता के तस्वीर देख रहल छथि। भाजपा के राष्ट्रीय प्रवक्ता सैयद शाहनवाज हुसैन ईरान में बढ़ैत क्षेत्रीय तनावक बीच भारतीय नागरिक सबके सुरक्षित निकासी के लेल केंद्र द्वारा शुरू कयल गेल ऑपरेशन सिंधु पर बृहस्पति के कहलनि कि भारत सरकार अपने हर नागरिकक सुरक्षा के प्रति प्रतिबद्ध अछि। कांग्रेस पर निशाना साधैत ओ मुख्य विपक्षी दलक पाकिस्तानक एजेंडा के कार्बन कॉपी कहला। मुजफ्फरपुर के गायघाट में ई रिक्शा में अचानक आगि लागि गेल। एहि घटना में एकटा महिला के मृत्यु भ गेल आ अन्य लोक गंभीर रूप सँ झरकि गेलाह। दुर्घटना में घायल दूटा लोक के उपचार एसकेएमसीएच में भ रहल अछि। असमक राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य गुवाहाटी के राजभवन में स्वास्थ्य आ परिवार कल्याण विभाग आ राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन के वरिष्ठ अधिकारी लोकनिक संग बैसार कय के राज्य में टीबी मुक्त भारत अभियानक प्रगति के समीक्षा कयलनि। ओ टीबी उन्मूलन में असम के देशक अग्रणी राज्य बनेबाक केलनि आह्वान। बिहार में मानसूनक प्रवेश के बाद धीरे धीरे राज्य भर में पसरल जा रहल अछि। कतेको जिला में भारी बरखा देखल जा रहल अछि। हालांकि कतेको जिला में दिन भरि बादल लागल रहैत अछि। किछुए दिन में बिहारक सब जिला में मानसून पूर्ण रूप सँ सक्रिय भ जायत। एम्हर मौसम विभाग अलर्ट जारी केलक अछि। दरअसल अगला 6 दिन तक बिहार में भारी बरखा के संबंध में चेतावनी जारी कयल गेल अछि। एहि दौरान तेज हवा के संग रुकि रुकि के बरखा दर्ज कयल जायत। एकर अलावा तापमान में गिरावट सेहो दर्ज कयल गेल। बेनीपुर में स्थानीय विधायक प्रोफेसर विनय कुमार चौधरी जननी सुरक्षा कार्यक्रम के तहत बहेड़ी सामुदायिक स्वास्थ्य केंद्र परिसर में लगभग 1 दर्जन धात्री महिला सभक बीच जच्चा बच्चा किट के वितरण कयलनि। ओ एहि दौरान जच्चा बच्चा के समुचित देखभाल के संबंध में विस्तृत जानकारी उपस्थित जनसमूह के देलनि। राजनगर में एकटा गाछ माइक नाम संदेश के संग वृक्षारोपण, स्वच्छता आ योग कार्यक्रम आयोजित कयल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।